माई जी, माई जी। कहलियो कनिका ब्लड प्रेशर के चेक करा दिएला तऽ सेहो नहि तो चेक करा दै छ। गहूँम सब चीज छत पर धैले तऽ उ सब न देखबै तऽ केना होतै? उ सब सुखि जाए ने तब लऽ जाइमे। हमरा बहुते मन खराब भऽ गेलै बा, बुझला? तो गोटी छ हम से खात न। तू गोटिए खाला से कहाँ होइ छै? देखो, एको रति कहलियो कनि भोरे कथी दून धऽ कऽ पानी अथी कदा गरम कदा तऽ सेहो नहि कऽ देला। तोरा तऽ कामे मे बेहाल रहै छ। गाम देखै छथिन केनका है घर दुआर में आय। ओहि छौड़ोके कहै छियै से हम एकदम हमरा बेहालत हो जाइ छी, हमरा देखै छ तुरन्ते हमरा बेहालत भऽ जाइ। तऽ हमरा कथी कहै छथिन? हमरा कुछो कहला से होय वाला ना? हम तऽ देखै छथिन भरि दिन उगे पुगी करैत रहै छी। हँ, तऽ तोरा हम कथी कहबो? कहबे करबो ने। उहे तऽ भरि दिन हम उगे पुगिए करैत रहै ई छी। धिया पुता के जे छोड़ि दै छियै, ई धिया पुता के जे छोड़ि दै छियै, कोनो काम धंधा नहि छै, गपे ल रहबै हैं। देखी तो रोड पर जाइत रहबै। गप नहि कहलियै, हमरा मन खराब होतै दिया हम कहै छी। तब तोरा ले जतो मामा, हाँ, ये नहीं। टेंशन नहीं लेना। अब तो टाइम हो तो अब जे दिना गते रहतो मिति रहतो वही दिना ने जेबी डॉक्टर ला। आ देखी तो ई तो सब बतियाई में लागल छै, आई रोड पर जाइत रहबै। चलबै छलियै। अहाँके मार भग जब भी तभी रहे ओतने करे पता ना होगा हम अथी करे। भाभी। कथी भेलै के? देख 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 देख, कथी भेलै? से पास भऽ गेली। आ, खूब खुश रह। पास भऽ गेली? हाँ, पास भऽ गेली। तऽ मिठाई उठाई तऽ खुआबे ना। तऽ भैया कहाँ है? भैया छत पर छथिन। अरे जी, भैया के कहाँ है? भैया, अभी से नीचे आवा। कथी भेल बुचिया? आवा ना तब ना। कथी? घूमो तब ना। ए, कथी भेल से कह ना। अरे नहीं, तुम तो पास भऽ गेलियै। वाह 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 हमर बच्ची बुचिया। आज लड्डू उड्डू के व्यवस्था हो कि नहीं? नहीं, तू करवा नहीं। ले, हम अभी लड्डू लेके आबै छियौ। अच्छा। आ माई के कहलियै? नहीं कहली, जाइ छी कहे लागी। तू माई ले जो, हम बिठाई के व्यवस्था करब। अच्छा, चल। तोरा सब अही पर फेंक दे जाइ छी। धिया पुता के चाइले नहि निमन है। तुलसी में कहिए ना फेंकलकै। सब फोन नहि करै छी छौड़ी के, कते कहैत रहै छी तैयो। माय, हम पास भऽ गेलियै। हैं? हम पास होली फर्स्ट डिवीजन से। पास भऽ गेला? हाँ। ए तऽ खुशी के बात है। ए साहब, तू कते हमरा नचबै छै? भऽ तऽ गेल, आब पास तऽ भऽ गेल। चल, भगवान के गोर लाग आ चल, भैया आबै छौ ना? हाँ भैया, अबै छी। ए तऽ खुशी के बात है, चल। चल। जय हे महादेव, हमरा बेटी के पास कर देला। एनाहिते पास करत रहिया, बहुते से बहुते। जय महादेव। तोरे आशीर्वाद एकदम सब दिन पास होते। अच्छा अच्छा अच्छा, महादेव दया कलको नहीं? हाँ। नहीं। हाँ। बुचिया, तऽ आब तोरा देखी 11 पासे कर लेलको। हाँ। हैं, नहीं कर लेलकै? हाँ। खुशी के बात। खुशी के बात। आब देखी ओकरो लागी कोनो एगो लड़का दे खोजते। तऽ खोजहो न, तू कहबह नहीं? हम तऽ खोजि लेने छियै। खोज लेला तऽ बढ़िया बात, के खोजतै? केना, अहाँ कथी कहै छी? तो तू बढ़िया बात है ने? बढ़िया बात। अभी बच्चा तो ना है कि मतलब कहबे नहीं करेला। समयो भऽ गेल ने? समाओ। आ निम्नो घर है। बड़ चिकन। आ देखी, तोरा सबके तऽ नहि कहली, आइए आबे वाला है। आइए आबे पर। लड़का के हाँ, तो पास बजा लो। देखला आबे वाला है। देखी, कुछ देरी में अयबे करतै। आबे कर। बुचिया के देखा दै छियै की केना है से कहते, जे लेन देन होते अपन एगो बुचिया है हमर, सब चीज देबै। तऽ ओहि लागि भगवान कमी नहि दे। नहि देते, नहि देते। अहाँके कोनो तकलीफ है? नहीं नहीं, हमरा कोन तकलीफ है? बुचिया के लागि तऽ इहो मताई रे, दोसर मताई रे। कहै छै कि बुचिया के हमरा बियाह करे के, हम कथू कहै छै तऽ ई बुचिया बियाह लागे कहैत रहै छै। देखा, जब लगन अबे है ना तो ओकरा लागि कोई केकरो लागि नहीं रोके। लगन लागि गेल तऽ नहीं ना भाई करना। आ देखी, फोन आयल। बुझाइ ओकरे फोन है। ओकरे फोन है, देखो आ गेलै। तब आगा तऽ आब शाम होतै। दूध उध हौ ने? हेलो। हाँ, हाँ, जी दूध- नमस्कार, नमस्कार। नाश्तो के व्यवस्था कऽ दिअ। जी। नाश्ता जी उस्ता हम हम कऽ दै छियै। अरे घरे में छी अपने? अच्छा अच्छा, घरे आयल छी। चलि। ल हम नीचा आबै छी, केन के देर रुकू। आ सब चीज व्यवस्था कऽ दो। अच्छा होतै। नाश्तो तऽ बढ़िया बढ़िया चीज खियैया। और सब केना है घर के? ई सब माता जी के कृपा है। अपने सुनाओ। अपने गहूम पटाबऽ के छलैया, भगवान के दया से बारिश भऽ गेलैया। बड़ नीक, बड़ नीक। हमरो बुझियौ ने, चल एहि चल, बैसल जाउ, बैसल जाउ। हमरा तऽ 2 कट्ठा में जी। एते बढ़िया गहूम भऽ गेल छलैया। आब ई बरसाते के चलते हमरा अथी होइ छलै, लेकिन ऊपर वाला के दया। सब महादेव के कृपा, माता जानकी जी के कृपा। देखियौ, आ किछु बच्चियों के अहाँ देख लिअ, आयल छियै तऽ है ने। आ माय, हमर माय, माय आबऽ ने कनि तऽ। क्या? बचिया। प्रणाम। प्रणाम, प्रणाम। तोरा जे कहने रहलियौ, छोटके के साथी। बुझली, आ ओकर कारोबार जे कहबी माय, छोड़ि दे। काठमांडू में पानी फैक्ट्री दूटा है, बुझली, आ ओहि से लऽ के आरो जगह, बहुत जगह में एकर कारोबार सब चलै छै सर के। तऽ तू तऽ जानै छह सब ने, तऽ तोरा पर रह सब निर्भर ने। हाँ हाँ। तऽ बड़ चिकन है, तब बौआ के देखतै। तऽ वही लागि बजेबे केली। कनिया। तार सब तऽ देखबे करै छै बचिया हमर 12 बौआ के बोलाबो ना। बस। अच्छा ठीक छै, हम लऽ के आब अबै जे छी। अगाड़ी ला, ला, रहबै ला। से अपने आप सोचि के करब। हमरा कुछो नहीं चाहिए, हमरा लड़की पसंद भऽ जाए। जी। हमरा ओहि से बेसी कुछो नहीं चाहिए। ठीक है, देखो मिलनसार है। हाँ। अपने के कोनो कोनो त्रुटि नहीं है हमरा जोरे की माय? हाँ। एगो से बुचिया तऽ हम अहाँके हमर- बढ़िया जगह जनै छी, हमर बच्चे के साथी। दहेज लीहो के नहीं चाही वो। नहीं तो अपना तरफ से हम अपन बचिया के, बहिन के हम जे देबी से कोई रोक लेते? नहीं तो देबे करबै। हमरा फुट्टी कौड़ी नगद एको रुपया ना नहीं तो चाही। हमर बेटा धय नहीं है, ओकरा लागी अलगे। ओकरा लागी ने, ओकर भागे तो हम कथी बहिन बेटा के अब छुटिएबे तऽ नहीं होत, ओकरो हम ओते देबे देब। जते हम पहिले। हमरा नहीं हमर चाही बहिन। पुतोहुओ बड़ चिकन है। आ देखू, और सब सुनाओ की सब समाचार है? सब बढ़िया है। आ ना बाबा। टाइम निकाल के जनकपुर अयली है। वो अथी वाला जे फैक्ट्री कहैत रहली। बैठा जा। किछु पूछक है तऽ पूछ ले। कथी नाम भेलो बुआ? सरिता कुमारी। आ बाबूजी के नाम? स्वर्गीय बद्रीराज। कई भाई कई बहन छ? 2 भाई बहन। 2 भाई बहन। भैया के नाम कथी हो? टिकी पहलवान। भैया के तो चिन्हते हो, भैये के साथिये छौ, बुझली, तोरे लागी my. तोरा कथी बुझायो भैया तोरा लागी नहीं निमन सोच तो कहता बुझिया? नहीं नहीं। बोल ना। निम्न सोच रहा। तब आ my? हाँ, हमरा नहीं, निम्न सोच। भौजी। निम्न तब। सोच। तू खुश छे ना बुझिया my? हाँ, पसंद है, कहै छौ कनिया, कहै छै। या कहलखन, हाँ। हमर बचिया के देखियो, अपने बच्चा के देखाबऽ पड़ल। हमर संस्कार अपने देखे लेलहुँ कि मतलब बचिया हम सब जे कहबै नहीं मैं हाँ। तऽ कोई कोनो त्रुटि अपने के केहन लागे? जी, हमरा एकदम पसंद है पहलवान जी। आ आब बहुत जल्द हम अहाँके दूरा पर बारात लऽ के आयब। बारात के स्वागत केना करब वो अहाँके जिम्मा। आ आइ से हम अहाँ आब भाई। आब हमरा इजाजत दिअ, आब हम निकलब। कुछ मुंह मीठा कर लिए। अपने के दूरा पर खायब नहीं खायब से बात नहीं, आब जे खायब से आब बराती खायब। हेतै, ली भाइ, चलै छी, हेतै। My, देखी त आब सब चीज भइए गेलो। आब दिनो देखी, बाबन के कह के, पंडित जी के कह के, दिन एगो नीक देख के बचिया के। हाँ, सर सामग्री सब जोड़ते ने। देखियो हे, अहूँ किनका ध्यान देब। हम तऽ पूरा ध्यान देले छी, ध्याने दै छी। बुचिया के जते सामान एरे अथी गहना गुड़िया सब अहीं के जिम्मा है से कह दै छियै। होते होते हम सब देख लेब। देख, बुझाइ उमाइ एकरा खुश न। नहीं नहीं, खुश ई खुश नहीं छी ना, अहाँ जहिया नाच के देखाब तभी बुझबै कि खुश छी। आ बियाह में ना। है हम बुझै छी हमर धनसा वाली एकदम खुश है। अभी ते नाच माय, लेतै। हे, ये तो कहै छी आब देखी हमरा देरी नहीं करे से हम कोनो सब चीज के विरोध करब विरोध करब, बुझलियै? चल। हम ताले निकले छी अच्छा। कोनो न कोनो चीज आब टेंट वाला दुनिया जहाँ पंडित जी के सबसे पहले हम पंडित जी के हाँ पलंगनी उलंगनी सबके जोड़बहो ने चल चल चलो चलो चल दौड़ दौड़ वैसे। बस बस अब दो कदम पीछे जाइए और उसके बाद ऊपर देखिए, देखते रहिए थोड़ा देर, उसके बाद फिर नीचे देखिए। भी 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 करवा दिए गया। अरे बा बुझाइ छी भिखारी रहै। हँ कनिया नहि है कोइ, बुझाइ छै हमरे जाय पड़तै। ई भिखारी एगो ये खार भेल, देखियै। लो ई नहि लेब तऽ कथी लेब? तऽ ओहिमे तऽ इहे हो, तऽ कथी लेबा तो? दोसर जगह भिक्षा मंगलियै, भैया के भिक्षा नहीं चाही। तऽ कथी चाही कहा ना? सत करू ना। अब हम सत तोरा कहलो तऽ तोरा पूरा करबो। अब सत एहिमे कोन बात है? ला कह, कह कथी कहै छ? कहू ना एक सत। अब सत एहिमे हम कहलियो तोरा पूरा करबो, सत के कर, तू बाजा ना। अहाँ अपन बेटी दऽ दिअ हमरा। बेटी रे करही बा छे तऽ भीख मांगना आ तू हमरा बड़के चीज मांगे छे, हमर बेटी दाऊ में? हाँ। तब अपन औकात देखे छे से की हमर औकात हबा? औकात गरीब जरूर छी हम, लेकिन हम अहाँके बेटी से प्यार करै छी। प्यार हमर बेटी अहूँ तोरा से? अहूँ के बेटी बड माया करे हमरा। चुप, हमर बेटी तोरा से प्यार करतो एहन बात नहीं बजिए से कह दै छियो। साचो कहै छी। सच कही आ झूठ छोड़ी रे। कहाँ गेले रे? रे ये कोरी बा कथी मांगे छौ? मार एकरा, मार एकरा। रे कहाँ गेले हे कनिया? मार एकरा। कोरी बा प्यार करे छै हमरा बेटी से। मार रे, रे कहाँ कथी बोलो? कथी के रे? के है देखी ई भी कोना मारे छै भीख मंगा के? के तऽ यार कह हम तोरा बेटी से प्यार करे छियो। कथी? तोरा बेटी से प्यार कर छियो ई कह दो। माता माता कोरी बा ले मारे एकरा। पागल होती। जब पागल हो ई, ई पागल हो। ए ए उठ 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 उठ। ई कोरी बा की बात है? साचे कहै छी, अहाँके बहिन से हम प्यार करै छी। कथी कहले है? कथी? हमरो से करे है प्यार। हमरा रे तोरा मार देबो साला, तोरा कुट्टी कुट्टी काट देबे हमरा। उठ साला, तू प्यार कर, उठ। चलो। मार मार। तो तो साला हिम्मत तोरा केन भग रे साला साला छोड़ दो। छोड़ दियो ना, मार जाते मम्मी। बच्चा तो ने हम देखी कथी कहै छै। ये कथी कहे? सब ये तोरा जो प्रेम करे कथा नहीं। उठ सुनो, उठ उठ उठ। कथी कहे ई? तोरा जो प्रेम करियो? हमरा देरे हां। हम नहीं करी छै कदर हम प्रेम से। हम करै छी। तुम कैला से होता हम एकरा खातिर खाना नहीं कर के लोग इज्जत नहीं करे। बिस्कुट खिया देले, कभी भर तऽ चॉकलेट खिया दै छलै। देखी। अरे तऽ ई प्यार के मतलब समझ गेलखिन। वो प्यार है रे, तोरा तो स्नेह करैत रहलौ, एकरा तू प्यार समझ लेलिया। तू जो, तू चल जाओ मेरे घर से, नहीं तो जो, नहीं तो कुट्टी कुट्टी काट के साला तो हम हाथ में दऽ देबो। भाग ना, मार देतौ कोढ़ी बा नहीं तन बियाह करे अभी। प्रेम काज करते देखबे ने करे। हैं? यानी पागल छलै से था ने लोग। देखो तो। हमर बहिन हाँ। रे ओकरा घिन करैत रहलै। हाँ। तो ओकरा प्रेम केलकै, देलकै, स्नेह केलकै। हाँ। तो ओकरा वो प्रेम समझते। कहता। तो दिमाग जितने रहते उतने। अच्छा हो, चल। हमर बहिन ओहन नहीं हो सकी। नहीं, चल।